पूरा भरोसा है से तऽ हमरो मालूम है। जानै छै, हम तोरा से मिले अबै छी ने, तू बीच में कोनो टेंशन वाला गप जे बाजि दै छै तऽ हमर माथा टनकऽ लगैया। कि बिछड़ा यार मिलेगा आज नहीं तो कल। मियाँ के ताना, सबके ताना सहे पड़े है हमरा। केका नाना मरि गेलै रे? ई नाना नहीं मरले, ताना जमाना के ताना सहे पड़े है। भक, कथी ला? कथी ला? की भेलो? घर वाली वाला याद आबि छल, घर वाली जे ताना मारैत तोरी रहे है। तऽ की करब छै, अलुआ खाना अबै छै एतऽ जँ अबै छै भेटल हमरा से तऽ घरवाली के बात एहिमे आबही के चाही। तऽ वएह दुआरे ने तोरा कहै छी। के हम यदि दोसर छौड़ा मनसा के नाम लेबू तऽ तोरा नीक लगतौ से कही पहिले? से तऽ नहि नीक लगतै, ई तऽ हमरो पता है, लेकिन की करियै। तऽ वएह दुआरे कहै छी कि आब कते डरी आ कते ककर हम गुस्सा बर्दाश्त करी। वएह ने। सब चीज गुस्सा के हम कोनो किछो कहै छलू की? हमरा के की कहत आ ककरो बुझू दै छियै जे कहतै? एहन करबै जे एकाएक झटका लगतै। है ना? तोरा पर हमरा पूरा भरोसा है। से तऽ हमरो मालूम है। जानै छै, हम तोरा से मिले अबै छी ने, तू बीच में कोनो टेंशन वाला गप जे बाजि दै छै तऽ हमर माथा टनकऽ लगैया। प्रेमक नाजुक बंधन तोड़ि नहि देब, प्रेमक नाजुक बंधन तोड़ि नहि देब, सजनी कहियो हमर संग छोड़ि नहि देब, सजनी कहियो हमर संग छोड़ि नहि देब। नहि छोड़ऽ वाला छियौ। आ छोड़हु नहि दे। एगो बात कहै वाला छै। की? हम ना चाहै छी कि जमाना के नजर में एगो एहन प्रूफ देखाबी कि कोई कुछ बोल नहीं सके। हाँ। हाँ, बता। देखो ने। देखबै तऽ अहूँ खुश भऽ जेबै। देखियौ, ई कथी है? सिन्दूर। सिन्दूर। हम ई नहि सोचै लए चाहै छियै कि कोई हमरा पर औंरी उठाबे। जँ अहाँसँ हम प्यार करै छी तऽ, किएक तऽ हमरा बीबियो है, लेकिन ओकरासँ प्यार कहियो नहि, इमोशने नहि जगल, लेकिन तू तऽ अहाँ जे बेर बीबी के नाम लै छै तऽ अपना मौगी के, तै बेर हमरा बुझाइए धा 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 आग उठऽ हँ लगैए तऽ हम शरीरमे। चाहै छियै कि अहाँके हम अपन घरवाली कही। अखन कहो, मतलब ई समझै छियै कि अहाँ हमर लवर छी, अच्छा प्रेमिका छी। तो ई चाहै छै कि अखन मांग में सिन्दूर रख के तू अपन घरवाली बना ले। हाँ। आ कोनो मैटर जे उलझतै तऽ तो लऽ के सीधे हमरा निकलि जेबै। बस, तब ने कहबै कि हम ई केने छियै, ऊ केने छियै। कोनो की? बात नहि, शुभ काम में देर की? तब ये ककरो बोले के मौका नहीं दी, एहन ना। काम करी से। प्यार करबै या डरबै की? दादू। हाँ। 1, 2, 3, 4, 5, आब अहाँ हमर जीवन ए हाँ, आइ ई से छोड़ू तू ना हमर घर। ये अहाँके गला लगे के आब टाइम आयल। प्रणाम नहि करू, बुझलियै? आब के की हमरा करत, बुझलियै? आ कोई कहत तऽ तराका जवाब देबै। और बुझलियै ने? हमहूँ आब झट्टे जवाब दऽ देबै ककरो। चलू, आब एहन करू। हाँ। अखन तऽ हम अपन घर नहि लऽ जा सकै छी। हाँ। अहाँ अपन घर जाउ, हम अपन घर जाइ छियै, तकर बाद जे हेतै मिला मिलता जुलता बीचमे होइते रहतै। ठीक। ठीक छै। ठीक। बाय। तऽ से के तर हाथी पर नाचैत रहै छी जे जे छी से बहुए छी कि सैये छी, एगो हमर कपार जरल छी। कनिया, आ कालू बुआ कहाँ गेलै? हम की जाने गेलै बाबू, कहाँ गेलै नहि गेलै। अरे बा, खाइ लए नहि आयल छलै? ओकरा खाय के ठर रहै छै कि सुतै के ठर रहै छै कि ओकरा कथी के ठर छै? आँय, कखन ओकरा ओकरा लए साँझ पड़ै छै, कखन बिहान होइ छै। एक भिनसरे निकलै छै तऽ मोन होइ छै तऽ भरि दिन ओनही रहै छै। कहियो कऽ साँझ कऽ निकलै छै तऽ आधा रातिमे आबै छै। के छै ओकरा घरमे कहनाहर आ सुननाहर? अहाँ छियै कहनाहर, के नहि कहनाहर? अहाँ कहबै ने, समझेबै ने जे सुबह निकलै छियै, शामके आबै छियै, शाम निकलै छियै, 12 बजे रातिमे आबै छियै, से कहाँ जाइ छियै, नहि जाइ छियै, अहाँ कहबै ने, पुछबै ने। हमरा कहै छथिन कहै लए? तऽ केना हमर कही? तऽ ओ शकल देखै तक पसन्द नहि करै छै। आँय, रातिओमे कहलियै तऽ हमरा कंठ जतने रहै तकिया लऽ कऽ, कहै मरिए देबो बेसी बजबही। किया? कहलकै तू हमरा नहि सोहाइ छै। ई कोन हम तरीका तोरा भेलै देखऽ नहि नहि चाहै सोहाइ छै? छियौ, तू हमरा पसन्द नहि छै। जखन तखन हमरा इहे बात कहै छै। कते दिन हम बर्दाश्त करियै बाबू ओहि घरमे? आँय, हमहूँ इंसान छियै ने। से बुझलियै, हम जे लऽ बियाह के अहाँके शादी विवाह कऽ के हम पुतोहके लऽ लियै तऽ अहाँ ओकरा समझा बुझा के रखबै रे, एहन दिन एहन रहतै जे कहबै ने अहाँ। सब मरद मौगी बुते नहि आँय, आ सम्हरै काम छै, धंधा नहि है ने? शादियो के भऽ गेलै 2 साल 3 साल भऽ गेलै, कामो धंधा नहि करे जाइ है कतौ। पता आँय? नहि। आ हमरा तऽ भेटे खिलाइ नहि होइ छै, है, ओ की कखन करै आए है छै, कखन नहि जाए, हम तऽ करै देखबे नहि करै, हम कुछ समझेबै। आब राति के जाबै तऽ अहाँ समझेबै ने? आँय? समझाबै छियै बाबू, हिनकरा लागै छै नहि समझाबै छियै। बाप रे आँय? बा, की करे नहि करते। राति राति भरि हम सुतै नहि छी टेंशन से। हैया, अरे कलवा, की? की कहै छै? मतलब एनाहिते रहबी तू? कथी केने हेतै? अरे एम्हर आ न, एम्हर। बोलह ने। सुबह निकले छी आ 1 बजे 8 बजे 10 बजे रातिमे आबै छी आ दर्शनो ने हमरा होइ छी। की करै छी नहि कथा पता हो तोरा? की सब करै छी? कथी करू हम घरमे? हैं? कथी करी? तोरा सन से लोक तऽ की नहि केलकै हैं? आ तोरा तुरिया के चढ़ले तोरा तुरिया के दोस्त महिम सब कमाई खटाए हर जगह, नहि, दिल्ली, अहाँके पंजाब सब कोइ नहि जगह। किछो कहत हैं? है ना? फेर राति बाजि पिटै छै, देलकै, दिन बाजि पिटै छै, बाबू के नहि कहै छी ताहि दुआरे। कहबे टा करब, किया नहि कहब आ किया नहि बाजब हम? हमरा आँय? तऽ अखनी बस कनिया कनि बात सुबह गेलै से अखन तक एबे नहि केलै, खेबो पीबो नहि करै हे, कहाँ रहै? हँ, राति तऽ तऽ हमरा एक-एक मन बजे होत तऽ राति खायब, कऽ हमरा अबै छै, मन दू-दू होत तऽ बजे नहि खायब, राति बुझलक? ई के तरीका भेलै? जहिया मन हेतै तऽ हम बढ़िआँ से अगर खायके होतै तऽ हम अपने बना के खा लेबै। अकर बनायलो खाय खेनाइ हमरा आफत रह। तू खाइ छ ना भरि पेट? बना के दे ना। हम खायब नहि। हँ तऽ खायल कर। जब इएह चाहै छलहक मिलला रुपैआ हँ आ मिलला पुतोह तऽ हँ। रखऽ। हमरा नहि चाही। पुतोह में कथी खराबी हमरा? आ की खराबी है, हमरा टेंशन होइत रहै एकर। कथी के शकल टेंशन देखै बता ने छियै। तू। अरे कथी नहि तू कहियो नून तोरा? तेल कोइ जोड़बे नहि करै छै आ कपड़ा लत्ता जोड़बे नहि करै छी तू, आ तोरा कथी के टेंशन? हमरा सब जोड़ै छी टेंशन हम, कथी टेंशन तोरा बोल तऽ? जब अहाँके अखन टेंशन होइया तऽ ई थुथुन हमर तखनो तेहने रहै है ना, बदलि नहि गेलै हन। जखन अहाँ हमरा मांगमे सिन्दूर टेकलियै रहए तखनो अहाँ हमर थुथुन देखने रही, उहे समय हम बात नहि के टेकली कहियै रहए, हम बियाह नहि जबरदस्ती करबै। टेकबायल गेलै। अच्छा। बुझलियै? हमरा पहिलू नहि पसन्द छली, अखनो नहि पसन्द छी, बुझलियै ने? जबरदस्ती अगर टकवायल गेलै तऽ एक चीज कान खोलि कऽ सुनि लिअ, जबरदस्ती आब अहाँके रखऽ पड़त है ना, आ सिया के फर्ज निभाबऽ पड़त। ई जे रंगदारी देखेने हँ फिरै तऽ छियै, से नहि जबरदस्ती बर्दाश्त रहबै हम तऽ रह करब। ठीक, लेकिन है हमरा ना? जोरे बहस नहि कर। बहस बहस नहि के बात करब, नहि है। है ना? आब ओ सुधरि जो, सुधरि जो, सुधरि हँ जो। हम सुधरले बुझि छी। गेलही? आ जो कमा खटो आ खुशी से परिवार बिता। अखन हम जाय वाला नहि छी कतौ, झूठ वाला बात। कहि देलियन हन बाबूजी, अगर ई नहि सुधरतै आ नहि सुनतै नहि तऽ तू सुधार तऽ हम देबही, तू भूलि सुधार देबही जेबै हमरा। जे ई हमर सिया छी। तू सुधारबे हमरा? हँ, केहन केहन मर्द के ना संग करे वाला औरते पैदा चुपचाप लै रह, छै। नहि तऽ है ना, जेना सोच राति जे यार। दाबने रहियो ना, हँ। तखन हम गर्दन दाबि के कोई फेरो बात मारि नहीं, देब। मर जेबै चलि जेबै, तोरा हाथे मर जेबै चलि जेबै हम। एहन बात भाषण बजी मरि गेलै तऽ फँसि जेबही, माने फांसी लागि जेतौ। एहन काज की भऽ जेतै? हे, एहन बात के बाजै तू? ओ तऽ अखन गोस्सा पीत पर जब एहन हँ। होय तब निकले है मुंह से बोली। नहि गलत नहि, तू शुक्र मनबा कहीं के- जखन हम अपन दुखनामा हम अपना बाप भाई के नहीं सुनेलियो हन। तऽ कथी नहीं तऽ कहलक? तोरा तऽ कथी पकड़ कहलक? के अहाँके खूरी बाप छोड़ा आ देतौ। भाय आ- है ना, छोड़ा देता तोरा की कह लेता? लोक हंसतै, एगो बेटा पुतोह है हमरा, खुशी से ओनाहितो जीवन बिता। हंसता, ओनाहितो हंसे, देखी, बुझलक कि 1.5 दिन की जिंदगी फिर अंधेरी रात है, बुझ गेली? हम कखनी छियौ नहि छियौ, कोन हँ, कखनी हमर जिंदगी कटि रहल है ठीक ठाक, बुझलक? बुझलक? हमरा आराम से पर्सनली कमो लाइफ में खो आ हंसी खुशी बेटा पुतोह, हमहूँ हंसी खुशी रहबै ने। रह ना तऽ हंसी खुशी हेबे। तू सब खुश नहि तऽ हम केना हंसी रहबै? हम खुश रहलियै हन कहियो आइ तक? जहिया से भऽ गेलै खुश छियै हम। कहियो पुछलहुँ हमरा पर्सनली कि ठीक छै? अरे कम से दूरो दूरो बेटी खेलबैत रह। हाँ हाँ, हाँ, तऽ से सिंदूर हमरा लगला। भेंट नहि चाही, पोता पोती लेथिन पोता पोती, लेकिन आब हम छोड़बै होबो नहि करतै। छोड़बै नहि। लालसा लगले रहे। फेर कहे लालसा लगले। दू आब की खाओ हमरा? फेर जादा। खान ले, खा ए, खान ले। जाइ छै तऽ केहन छै यौ, कतऽ ई एना एना डांस अरे केने काला जा बिल्ली रहल जाके छियै? हमरा टोकि देलियै। हाँ? हाँ? काला बिल्ली जाइ जकाँ। छलहुँ अभी हम खेती। काला बिल्ली जकाँ तऽ अहाँ छी जे गमछो ओढ़ने छी ओहने आ मुँह होइया ओहने, बुझलियै? ज्यादा बोलू नहीं उल्टा। ज्यादा बोलू अथी नहि, गमछा- उल्टा पुल्टा करै छी। स्टाइल है। नहि? स्टाइल। स्टाइल है, स्टाइल। हमर पाइ दिअ, हम स्टाइल फेस्टाइल बुझै छी। ए, कोन पैसा? हम कहने छली ना? हाँ तऽ अभी अभी दे देब, कहाँ से देब? तऽ कहिया कहने छलियै? अहाँ कहने छलियै जे हम 6 महीनामे देब, तऽ अहाँके 6 महीनामे जब हम पैसा लेब नहि? तऽ 6 महीना में देब कि अभी टोके के की जरूरी है अहाँके? आन चीज के जींस अरे, पैंट झाड़ि लै छियै, हेयर बैंड लगा लै छियै छौड़ी जकाँ आ अच्छा। घुमल फिरै छियै तऽ झुल्फी हमर बड़ सुन्दर छै। अहाँके कमाइ, आ पाइ अहाँके दैना कमाइ, माथा हाँ? लगैया अहाँके कमाइ, तऽ हमरे पाइसँ नहि ककरा पाइसँ लाज नहि लगैया? ए ज्यादा बोलू नहीं अहाँके। से पहिले कहू अहाँके ने। पैसा चलि लाज गेल नहि जहिया लेली लगैया। तहिया। जहिया लेलहुँ ते मने चलि गेलै, उड़ि गेलै, पेटमे खा लेलियै हाँ। आ लेट्रिन द्वारा उड़ि तऽ गेलै। जहिया से नहि। पैसा लेलहुँ ने तहिया से तऽ कर्जो नहि तहिया सधे से। हमर। हाँ? खा लेलियै आ पचा लेलियै तकर फेर फेर। पचौआ मत हमर बोलू कऽ। पाइ दिअ पाइ, हम नहि बुझै छियौ तऽ जो कुछो करू कहाँ तऽ देब ना अहाँके पैसा? आँय? तऽ कहिया देब? हल्ला से करा पहिले करै छियै कहू रोड ने। पर, आँय? रोड पर हल्ला मने लाज जनमे छै लगैया? पूरा गाँव के। जे लाज लगैया रोड पर हल्ला करै छियै तऽ से पहिले कहू ने। जब भी जाइ छी आँय? अहाँके तऽ टोकि दै छी। जब भी जाइ छी तब भी तऽ अहाँ हमर पाइ लेने छियै तऽ हम जखन देखब तखन अहाँके टोकब नहि, से कोई पहिले कहू पैसा ने। कोई पैसा मांगे आबे घर पर निचैन से कि जखनी देखै छियै रास्ता पर, चौक पर देखै छियै, चौक पर बेज्जत करै छियै, आँय? घर पर जाइ छी कथी तऽ घर अहाँ पर? घर पर से भागि जाइ छियै हमरा देख कऽ। अहाँके नुका डर रहल से? छियै अहाँके घरमे। डर से हम हँ, भागै छी? हमरा डर आँय? से, लेकिन चौराहा नहि, हमरा पर जे काम धाम बेइज्जती नहि है। करब ने तखन अहाँके लाज हैत, तहन हमर पैसा निकालि कऽ देबै। हाँ तऽ हमरा बुझलियै? चौक पर टोकू नहि, हम रास्ता पर चौक टोकू। पर टोकब, चौराहा पर टोकब, बाजार में टोकब, मार्केट में टोकब, तखन अहाँके हाँ तऽ अहाँ जहिया जे हमरा बुझलियै? टोकली हमर काम खराब भऽ अपन गेल, काम मन खराब में भऽ गेल। बहिन 3 दिन पर कपड़ा शॉपिंग कऽ कऽ अनैया, से पहिले कहू, आ हमर पाइ तऽ दैना में तऽ अहाँके हमर मन बहिन दुखाइया। शॉपिंग नहि करतै तऽ अहाँके आँय? कमाइ पर करे? हँ तऽ अपन ओ हम तऽ भाई के बहिन कमाइ के पर, हमरा टोकब। कमाइ पर? भाई के आँय? कमाइ पर, भाई के कमाइ पर हमरे पाइ लऽ कऽ कि ने जे लो दोसर के काहे बाप रे, कटाबै बड़ छियै? पैसा अपन वाली पाइ हो गेलै, रखने बड़ छियै। पैसा वाली बड़ हो गेलै। पैसा वाली भऽ गेलै, पैसा वाली। जादा हमर दऽ दिअ, हम नहि टोकब अहाँके, बुझलियै? हमर जब तक लेने छी तब तक हम टोकब। लाज लगैया तऽ अभी अखन के अखन पैसा दिअ। कथी लाज है? बुझलियै? अहाँके बोल देलहुँ ना कि 6 महीना में पैसा दे, तऽ कथी तऽ बीच में लाज? टोके के की लाज के जरूरी है? धो लेने छियै, नहि यार? हाँ, आब लाज आँय? सब पी गेल छियै, माँ लाज नहि अहाँके लगे। प्लास्टिक पटिया पर सुतेने रहथि। ए दादा, आँय? उल्टा पुल्टा बोलू नहि, कह दै छी। उल्टा नहि बाजू, लाज हेबे नहि करै छै। कथी लाज है? हाँ, लाज पी गेल छियै। चोरी करे केकरो गेलियै से? चोरी ऐसा नहीं तऽ चोरी करबै तऽ नीक हैत। घरे घरे हाँ चोरी तऽ जायब करू आ जायब बैठ अहाँके कऽ घर में चोरी करब। बुझलियै? कऽ लेब चोरी। हमरा घर में चोरी करबै बड़ पैसा तऽ वाली भऽ काटि गेलै। कऽ विदा कऽ देब, काटि कऽ। हाँ, अहाँके बुझलियै? छोड़ि देब हम। हमरा छोड़ि देब? हम जब चोरी करब तब ने हमरा काटब नहि? हाँ तऽ ज्यादा उल्टा से पुल्टा कहू केना ने, बोलै हमर केना पाइ बोलै दिअ, छियै? घर बेचू, घरारी बेचू, अपने आप से बिकाउ, लेकिन हमरा पाइ दिअ लऽ कऽ। हम ई सब नहि बाप रे, जानै छियै कुछो। 20,000 रुपया देलियै ने हाँ, अहाँ लेल, घर बीस बेच हजार दी। यौ, एगो रुपैआ हाँ? ककरो घर देबे बेच नहि दू करै, अहाँके। फ्री में पाइ आयल है, फ्री में, मुफ्त में। आँय? से कहू ने, अहाँ कथी आ की फ्री में करी? देने छियै? सुइ देले छियै अहाँ, सुइ पर सुइ देले छियै। ओ, सूद कथी पर बुझि सूद गेलियै? लै छै। हमरा सूद नहि चाही, हमरा पैसा दी, हमरा ब्याज नहि चाही। हाँ तऽ टाइम होइ दियौ तब पैसा देब। तऽ कहिया टाइम हेतै? आया छह आँय? आब टाइम पूरल तऽ है। कहिया टाइम हेतै से कहू ने। हाँ, तऽ हम जहिया नहि टाइम जानै होत छियै, ने, घर जहिया बेचू, टाइम होत तऽ घरारी दे देबै। बेचू, ज्यादा कुछो हल्ला बेचू, करू ने। हमरा पैसा दिअ, घर अपने की गाना गाबैत कहाँ? हम तो घरे पर जाइ छलियो। हमरा घरे? हाँ। कोनो काज छलो की? काज छलै कि कुछो सुनली हन? कथी? कथी? हमरा कालू बेटा के साथे कोनो चक्कर नहि ने? देखू, बाजऽ से पहिने ने इंसान के 4 बेर सोच लिअ के चाही। सोचे वाला बात है। हमरा हमरा कहलक हन कोई बड़ा। कथी? फुचना। गाड़ी अबै छै, इम्हर आबऽ। हाँ। फुचना जे हमरा कहलक हन दिन राति है जे कालू के आ लाली के देखलियै हन जे बलू चोंच में चोंच मिलबे। एना खुल के कहू ना कि चक्कर चलै छै तोरा हाँ, तऽ बेटा वएह साथे चक्कर, हमर। वएह चक्कर। आँय? हम सीधे पॉइंट पर आबि गेलियै। पॉइंट पे हमरा आबे तऽ गुस्सा हमहूँ लऽ रहल। सीधा पॉइंटे पर आयल छी। हमरा गुस्सा लऽ रहल। बुझल? तोरा जे भी पूछऽ के छौ तो अपना बेटा से पूछा। तोर बेटा ना गरतर में के बच्चा नहीं छो। शादीशुदा है, घर बर्बाद भऽ जेतै। घर हम बर्बाद भऽ तू तो जेतै। बुझे वाला छी ना। तीन बार के बच्चा छै हिनकर बेटा, जौड़ी धरा लेलियै या की कहै छै जे लॉलीपॉप कीन के मुंह में धरा देली, सुटुर सुटुर खाए वाला। तू तऽ कम होशगर छी ना। होशगर छी आ तोहर हैं? तोहर बेटा बेवकूफ? अरे तोहर तू तो बेटा बेवकूफ? अरे घर बर्बाद भऽ जेतै। घर बर्बाद शादीशुदा है। है। अपना बेटा से समझाना हो, अपना हम बेटा तऽ से काबिल समझ लड़की है, बात। ई तऽ सबसे खतम लड़की हाँ, है। हम सबसे खतम छी। तोर हैं? बड़ नीक छहो, बड़ समझाबै छी नीक तऽ छहो। घर नहि बर्बाद आ कर। चीर नहीं पैदा करा, चीर के पैदा पैदा नहि करबा हेतौ, ना, चीर के पैदा- तऽ पैदले घरे ढुक जबो, पैदले घरे ढुक जबो। इएह बात समझ, दोसर घर नहि बर्बाद करब। बार बार दोसर समझा रहल घर। छियै तऽ फेर ओ कोनो लड़की के अपन जिंदगी नहीं होइ छै आ लड़का के अपन घर परिवार मौगी बाप सब होइ छै। अपना की ना जो शादीशुदा है, कुमार लड़का से लोग प्यार अक्की मोहब्बत होइ करे है। छै। प्यार मोहब्बत ना। शादीशुदा से प्यार मोहब्बत करे है। शादीशुदा हैं? नहीं जानै छी। केना ने शादीशुदा जाने दोसर घर आ बर्बाद जात करी? पर जात नहीं बुझै छै, एते लूर नहीं सिखाबा हमरा। हमहूँ पचमा पास छियै, स्कूल के मुँह देखने छियै। स्कूल के मुंह दोस्त हम पहले समझा देलहुँ तऽ जैसा गार्जियन कहला ए एहन दिन गार्जियन नहि छै। गार्जियन के जे कहि बेटी के के ने सम्हारि हमर लिअ। भाव उखाड़ लिअ हो तू। फेर भों केना उखड़बै? बुझला, हम बच्चा नहीं गार्जियन छियै जे कहै लए। गार्जियन हमर किछो कऽ लेतै। हमरा हम अपना जिंदगी के डिसीजन लेवे वाला खुद हमर अपने घर आप तऽ नहि छी। बर्बाद, समझ जा, सुधरि जा। फेर कहले छियो बेरी बेरी औंगली फेर नहीं बेरी बेरी देखाबा। हमरा तोरा बेटा से मतलब छी, तोरा बेटा के हमरा से मतलब छी। बीच में न ओकर बाप आ सकै छी न हमर बाप आ सकै छी। हम ओकर बाप से कुछ नहि छियै। तो अपना बेटा ला होबे हैं? हो। फेर हां, तो और अपना नीचा- बेटा ला होबे ना। हां, तो अपना बेटा ला होबे नहीं ना। तो बाप कहला तो बाप मैं कहला बाप के कहे जाइ छथिन। अपन वो समाज के बैठा देला जे शादीशुदा जा ना लड़का और बाप झंझार शादीशुदा के लड़का के रहता। फंसबे ही शादीशुदा आ जिंदगी लड़का बर्बाद के। करे? ओ आ तोहर बेटा हैं? शादीशुदा हाँ, बेटा जिंदगी बर्बाद कुमार करे। लड़की के जे जिंदगी हैं? तबाह करतौ तऽ बड नीक, अपना बड नीक। शरमोन होय आ ओकरा तोरे नहि जे केना शरम जे होइ छै। शादीशुदा तू लड़का करनी से बेटा प्यार करै जनमेने छियै। छै तो हैं? दूगो आ समाज हमरा से दूगो शरम लोग की कहते देखबै। फेर कहि दै छियौ, फेर कहि दै छियौ। यदि तू करियकवा के बाप नहीं रहता ही तऽ ठोठी में हाथ लगा के तोरा पोता हमहूँ बना जे है से देतियै, बर्दाश्त करू बुझलियै? बहुत गाँव के समाज के बेटी नहीं रहती ने तो बहुत कुछ करता। ए बड़का जब कहला समाज के रक्षक बनेला बोहक पोता सारा दुआर दोगला रे। हम जाइ जाओ तब। विश्वास करतै तब ने। कनिया कतऽ गेल छलै डिब्बा लऽ कऽ? गेल रहियै, देखै नहि छियै जे धोइ लए। धोइ लए? हँ। अचार रखबै एहिमे? नहि, आटा राखि देबै, कल छुटि गेल छै ने। बैठथिन ने। ओ की सब भेलै हन काम धंधा ने? अंगना घरमे तऽ सबटा लगलै हन, बाहरो सोहारो ने केलहुँ हन, झाड़ू बहारू नहि केलहुँ हन। की करबै, एगो काज रहै छै घरमे दीदी, एक से काज रहै छै घरमे। सब रहै डिब्बा डिब्बी अथी सब से झाड़ झूड़ केलियै ने, आब बहारबै सोहारबै। ओ तऽ हेबे करै, घरक कामसँ लोकके फुर्सत नहि होइ छै। कालू बुआ कतऽ गेलथि? गेल हेथिन केनो घुमै फिरै लए, बुझल नहि छनि हिनकरा जो अङ्गनामे रहै छथिन। से तऽ नहि रहै छथिन, लेकिन हे एगो चीज, पहिले कनि कतहु देखै छलखिन तऽ दोसर मूड देखै छलियै, आब हुनकर तेसरे मूड देखै छियै, बुझलियै? की हेतै कहब कनिया तऽ खराब लागत, किया तऽ लोकके पति परमेश्वर होइ छै, से पहिले कहू, कतबो किछो होइ छै तऽ की भेलै से आँय? की कहि देलकनि? हमरा नहि कुछ कुछो रहै छथिन तऽ कुछ कहि देने हेतनि उल्टा सीधा तब दियोर भौजाइमे कनि कनि होइते छै ओहि लए नहि बुरा मान देखियौ सुनू कनिया हमरा नहि कुछो कहलखिन हम झूठ कलंक किया देब से कोनो बड़काके जनमल छथिन आँय अहाँके जे कालू बौआ छथि से अहाँ एहन सुन्दर घरमे कनिया छियै आ तैयो ओ चालिके खराब आदमी छथिन चालिके? बुझलखिन हँ मगर हमरा ओ जे- घरवलाके कोन हँ, चालि खराब भेलै सुनू ने ई ललिया नहि अछि नेंगरा काकाके बेटी हँ हँ ओकरासँ की कहै छै फसल छथि चक्कर चलाबै छथि बुझलियै देखथिन दीदी इज्जत करै छनि तऽ एकर नहि मतलब आब जे देखियौ हुनका हम सीधा तऽ हमरा कहिते घरवला के छलहुँ बारेमे जे बाजि अहाँ देथिन। हमरा की कहै छै लड़बे करब लेकिन लड़बे हम ने केना सुनू ने हम आँय? जे कहलहुँ हन एखन तऽ अहाँके विश्वास नहि भेल किया तऽ घरवला पर अपना अपना सबके विश्वास रहै छै लेकिन जखन जे ओ भंडा फूटत कि नहि आ चारू दुनिया जे एतऽ भेले छै आ जेहो कनि झाँपल झुपल छै सेहो जे उघार भऽ जायत तब तऽ बुझि जेबै घरमे आबि कऽ बैसत तऽ नीक लागत देखथिन से पहिले दीदी कहू हम ने। की हम आँय? हम हिनकर इज्जत करै छियनि हँ। हमरा घरमे कोइ किया बैसतै हम मानै छियै हमर घरवला हमरा से नहि खुश रहै छै हमरा मारै छै पीटै छै लड़ाइ झगड़ा करै छै एकर मतलब नहि जे हमर घरवला के कोइ चोर छिनार कहतै चोर आँय? छिनार सुनू, हमर घरवला हम एते दिन- छेबे नहि करत सुनू अहाँके नहि होइए विश्वास एते दिन अहाँके कनि आयलहुँ हन कहै लए जे अहाँके घरवला एना एना करैया कि जहन बुझलहुँ हन तऽ अपन जानि कऽ एलहुँ हन कहै लए जे अहाँ हुनका सम्हारू से कहू पहिले ई सब देखियौ आँय? चुगलखोरी वाला काज हमरा नहि कहल करू। चुगलखोरी हम वाला काज फेर हम नहि लड़ऽ कऽ लागब, रहल हमर छी। माथा नहि सब बुझलियै? हम कहलियै आँय? नहि नहि तऽ फेर हमरा अहाँ नहि करबै अखन नहि ने विश्वास करै छी लेकिन काल्हि भने उ तेहन है औरत जे की कहै छै घरमे आबि कऽ बैसत ए बुझलियै? एना केना हमरा घर में कोई बैस जेतै आ ई जे हमरा घर वाला के कहै छथिन चोर छिनार हाँ। आइ तक भइए नहि सकै छै जे एहन करम हमर घर वाला कहियो ये जे बड भले विश्वास- भरि दिन गांजा भांग पी के एने ओने पड़ल रहै छै मंजूर छै अरे लेकिन जकरा कोनो ऊपर छौरी मौगी से सुनू, नजर नहि उठबै जकरा छै। ऊपर बड विश्वास रहै छै ओ आदमी बड़ विश्वासघात करै छै ए, से बुझलियै हिनकर से करैत हेतनि छौरी मौगी हमर संगे, से हमर नहि से किया करैया, करत? हमर से आँय? करतै तब अहाँ कथी? हमरा कहब तऽ ओकर हम पीछा ओहिना की करबै ओहिना बुझलियै? जखनी देखबै आँय? से बहु में ओहिना जेना से किछु बहु में। में तऽ मौगी मर अच्छा। जाबा ओकरा घर बिगाड़े ओहो, ओ एना हम मौगी नहि नहि कैल छी। करू, ओ बुझलियै? मौगी हम नहि छी जखन दोसर के बात पर सुनू हम ने ध्यान देब सौतीन कपार हाँ। पर आयत तखन बुझबै अखन तऽ अहाँके हाँ, बड़ हाँ, नीक जाउ। लगैया हम जाउ, तऽ हमरा जाइ घर छी नहि, घर हमरा अहाँके। घर नहि जायत। हमरा घर किया जेतै हमरा किया घर वाला ना करतै तहन ने ओते ओकरा कहबै किया नहि, ना करे हिनकर से घर वाला भेल। चोर छिनार आइ मौगी सब सब घरके अपन अपन सबटा सिया रहत तऽ बड़ संस्कारी ठीक से कोन। पहिले आ हमर कहू से बड़ ने, खराब। आँय? घरमे हमर रात से बहु बड़ रहतै खराब। तकर बहु पछेदार हेतै हैं? दोसर हुनकर छोरी से मौगी हेतै, जकाँ दोसर होतै, छोरी आँय? मौगी से फसल। से हमर कहू से ने, किया हमर से नहि है हमर से फसल किया हमर से रहत? फसल रहतै तऽ हमरो केओ कहै लए एतै कोइ देखलियै की हन हमरा से नहि, नहि। अहाँ घर वाला के देखलहुँ हन तहन ने लोहन हाँ, कहै लए। ओहिना देखै आँय? छियै से कहू ने कियाकि पहिले। टोला पड़ोसा में आँय? लोग के पता चलि गेलै ना जे दुनू सियाबो में नहि पटै छै तब हमरा सिया के मौगी सब कहते तोहर टोला बहुत फसल पड़ोसा- छौ सुनू हमरा टोला हाथे कहले पड़ोसा तोहर लोक सिया दुआरे फसल नहि छौ। कहलहुँ हन नहि जायज कहलहुँ हन नाजायज नहि जायज कहलहुँ कहै हन छै। अपने हाँ, पछताएब, हम बुझलियै? किया अपने पछताएब? हम पछताएब। किया पछताएब? जखन हम सब हमरा दिन कपार पर हमर बैसत सिया तखन, हमरा बुझलियै ने हाँ, हाँ, जाउ। जे सुबह बैगन भऽ गेल बैगन भऽ जाइ छै। हमरा से के चोर छिनार को करू हियाँ कते देर से हम कऽ रहल छी एलै कहाँ एलै की बात छै आबि गेलियै हाँ तऽ एते लेट कतऽ लगा देलियै लेट कतऽ लगा देलियै ओ बहक पता तोहर बाप जे छौ मुँह से तऽ गंदा गाली निकलै छौ जा जा बुझले रास्ता में हमरा टोक के सबके सामने में बेइज्जत कर छलू हमरा बेटा से फसल छै हमर बेटा के बियाह दान भेल है पुतोह है हमरा घर में हमरा बाप अरे हम तोरा बजेने रहियो प्यार मोहब्बत करे ला हाँ से तऽ नहि बजने रहियै हाँ तऽ तोर बाप रास्ते पर जे हमरा बेइज्जत कर छलू ठीक धंधा नहीं बाबूके छौ चक्कर में लड़बै बुझले आ ओकरा लड़बे कहलकै की केना बुझि गेली हम की जानी गेली के कहलको ओ फुचना के नाम लै छलू अच्छा उ छौड़ा उ छौड़ा इएह सबके चक्कर में रहितो है कि के अरे की कोनो करे। यदि कहबे करलकै तऽ तोर बाप तोरा से पुछतियौ ने रे से हम पता हाँ? नहीं चले दिले अब शायद हमरा नहीं भेटले होत आब जेबे घर पर तऽ ओ हम कही- किछो नहीं जानै छी देख कालू तब तऽ हमरा आब डर बहुते होई। भऽ गेलै हमरा तू हमरा मांगमे सिन्दूर धैये देने छै हम तोहर बह भइए गेल छियौ आब बात छै कि साथ रहऽवाला एतऽ रखबे हमरा गाँववाला घरमे कि हमरा भाड़ा लऽ के जेबै से तू डिसीजन तोरा हाथमे छौ। सुन ना। बुझले हमरा डर होई मतलब डर होई के मतलब कि कि जे कुछ के लियो प्यार मोहब्बत आ चाहे शादी के लिए तोरा जोरे हाँ। ई सब भूल जो तू अपना घर हम अपना घर पागल तागल छे बापे जकाँ मजाक करऽ लगले बाप बेइज्जत कलको आ बेटा हम भके तू मजाक मजाक नहीं करै करै छे छी सीरियस कहै छी फेर कहि दै छियै सीरियस सूरियस हम किछु नहि जानै छी एहन मजाक हमरा पसन्द नहीं है नहि- शादी बियाह के ना खिल मियाँ के टोपी नहीं समझी कि जेने समझी तेने से उठा के पहिर लेबी सरस हुआ हाँ तऽ हमरे तोरा बीच में न छलै आँय छलै ने गे हाँ। तऽ एना भूलि जो कि कुछ नहि छलै ओ तो हमरा की कहै छै पीठी में चक्कू मार दिया ही या कहिए कि हमरा से तऽ गलती भऽ गेल की गलती भऽ तोरा गेलै समझनाइए एते बेकार। दिन हम- तो हमरा हमरा इज्जत से खेललही हमरा मांग में सिंदूर धऽ के कनिया बनैलही आब कहै छै कि मन भरि गेलो तऽ कहै छै कि आब तू अपना हाँ, घर तऽ ओहि- आ हम अपना घर ओहि समय की के बुझि मूड लेलही? अलग छलै बात की बुझैके बुझि कोशिश लेलही कर। ना ना की बुझि लेलही लड़की के तू ई बुझलियै कि तू अपन घर जो तू कोई नहीं छै हमरा लिए सीधा बुझ। कोई नहीं छियै हाँ। सुन सुन हम ओहिमे से नहि छियौ कि तोरा सामने गिर गिरबौ आ कान रोके नोर चुहबौ। हम वएह तऽ चाहै हम छी। फरियाबऽ के औकात रखै छी। तू जे सोचैत हेबै कि हमरा तू अपना घरे हम अपना घरे, तऽ एना नहि, पचकर्मा करबा देबौ कलुआ, पचकर्मा। किया ने बुझै के पचकर्मा कोशिश करा करै दे। छी? कथी की कहली? बुझू रे? रे की बुझू? तब की तू बुझू? कथी कहली? की बुझू? प्रेम से कहै छियौ कि प्रेम भूल जो तऽ प्रेम से की? प्रेमे से तऽ तू प्रेम केने रही रे। हँ, तऽ प्रेम से प्रेम केलहुँ ने, आब नफरत से नफरत ओ करऽ लगलियै, बुझलिही ने? नफरत से नफरत एहन नहि होइ छै। हम तोहर बहु छियौ, हम तोहर बहु छियौ। की तू हमरा साबुत मांग में हेतौ? सिंदूर तू हमर धैले बहु छी, छै। की साबुत हेतौ? वो समय आबे दही ने, गै, जे साबित कऽ भेलै से देबौ। भऽ गेलै, बुझलही कि नहि? ए, तो सोचै छै कि जे इनकार कऽ के आ ई चैप्टर क्लोज भऽ जेतौ हँ, ना? हँ। अखन तऽ ई पहेतरा उलटबे कलौ है। ए। याद रखिए तो। कथी कर लेबी? याद रखिए, हम काने रोए में भली से ना छियौ, ओहिमे से ना छियौ, कान रो के चलि देबौ। अच्छा ठीक है, जो। हरियाबा वाला में हाँ, छी। हमरा बाबू है, हाँ, हमरा तोरो घरवाली है, देखबौ। सब। देख देख, तोरो देखबौ, तोरा बापो के देखबौ। कथी कहली? हमरा बाप के कथी कहली? फेर कहि दै कथी कहली? कहि दै छियै, तोरो देखबौ आ फेर- तोरा बापो के फेर देखबौ। कहि दै छियौ। कहि दै छियै। मुँह कान भसका देबौ, बुझलियै? हमरा भसको ना।